एक्शन। अरे आमक महीना छै, गर्मी छै ज्यादा, आमक महीना, अरे आमक महीना छै, गर्मी छै ज्यादा, तू आबि जइहे गे भूथी गाछी में राधा, तू आबि जइहे गे भूथी गाछी में राधा। अरे आमक महीना छै, गर्मी छै ज्यादा, अरे आमक महीना, अरे आमक महीना छै, गर्मी छै ज्यादा, तू आबि जइहे गे भूथी गाछी में राधा, तू आबि जइहे गे भूथी गाछी में राधा। बुझियौ, रधिया के कखन से इंतजार कऽ रहलियै हन कि छौड़ी अब एतै तब एतै, लेकिन हमरा 3 घंटा भऽ गेल गाछीमे बैठला, लेकिन अखन तक रधिया के कोनो था पता नहि देख रहलियै। आब जे छौड़ी हमरा से कुछो मंगतै न, हम टिकली आनि कऽ देबै न सेनूर आनि कऽ देबै, आ कट्टी कट्टी हम कऽ लेबै। आँय, एहने प्यार एहने मोहब्बत जे ओते ओते देर तक हम इंतजारी करबै? की कहै छी? एक्शन। अरे तोरी बहिनी, की भऽ रहलै हँ? आँय, राति कऽ सुनै छियै भूत पिचा सब अबै है, आ दिने देखार जे है हुँकारी मारैया, ढेपा जे फेक रहलन ई मचना के ऊपर। ओह, अथी होतै, आम सब खसल होतै, सरलाहा आम सब। अरे तोरी बहिन, के रे? के छ रे? देखवाला पर्दा लऽ लेबौ जे से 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 बात बता, हँसी दिलागी नहि होइए। गाछी हम अपना सोगार से खरीदने छी आ तकर मगरबाही कऽ रहलियै, ई कोन मजा? ढेपा मारि कऽ डेरा रहल है। हम डरे भरे वाला आदमी नहि छियौ। नाम हमर ढोरबा है, ढोरबा। ई रंडी जा, ई रंडवा छाड़ा सब जे है, आय हंसी अथी लगी सो छोड़बै नहि हम, देख लेबै तऽ ढेपा मारि कऽ हमरा डेरबै छथि कऽ, ढेपा मारि कऽ फेन देखी। अरे के छा रे? हमरा तऽ बुझाइए सचमुच में कहीं भूत नहीं आबि गेलै। आम गाछी में कोन भूत पिचास आबि गेलै रे बाप? आइ तक ने भूत पिचास के देख। देखियौ, ढेपा मारले, देखियौ, देख लियौ ढेपा। आँय, देख लेबौ तऽ मूड़ी घसेट कऽ जे खद्धा में मचोड़ि देबौ हम। हमरा बुझा कोनो छाड़ा अथी कऽ रहल हन, दिन देखार कहीं भूत भेलै हन। हम डरे वाला नहि छियौ का, कतनो हुकारी मारना अहाँके गिरू से पे। अपने फोफिएबो करै है या। हम दौड़ै जाइ जा, हमरा गाछी में भूत फोफियाई है। केहन कहै छी, यहाँ से जान लऽ कऽ भगै छी। ई तऽ भूत हमरा एक्शन। हमरा गाछी में भूत है, भूत हमरा गाछी। हाँ सुखा, कहाँ जा रहल हन तू? आय, कहाँ जा रहलियै हन? घर जा रहलियै हन हम। रे हम जे गाछी में अखनी बैसल छली मचान पर हाँ के दुना जे है ढेपा मारलकै बुझली आ भूत नाही तू कारी ढेपा मारलका आ फुफिया छलै सांप नाही बुझली बाप रे हो हम मचान पर से कूद के भागली हन हो ई तो भूतहा गाछी सही में है अरे रात के रात दिनों के भूत रहे है ई की बात बजै छै सही कहै छियै आब देखो 2:30 बजे है गन चुड़ैल चुड़ैल रहे यहाँ पर my के my बुच्ची काकी नहीं चला तें दुआरे 5000 में गाछी हमरा दऽ देलक गाछी वाला ए बुड़बक कहीं के ए ठैक लेलका तोरा अरे बाप ए, गाछी जे में तमा- नहीं रही दिन के हम मन में सोचै छली मने मन कि साला ई जे है गाछी कम से कम 50-75 हजार रुपया में दिए के चाही लेकिन 5000 में किया दऽ देलकै भूती गाछी हेतै दुआरे हाँ उ जे चमरबा के देलका हन ना गाछी हाँ। कट कट कर दिया सन। उ जे चमरबा छला हाँ बाप रे ओ जे आदमी टंगरी पकड़ के आ उठा के बाजार देलके सीधा नहीं रे तें दुआरे गाछी तोरा बेच के चल गेला हन नहीं मनसुखा हमें गाछी से बाजे रह बुझला कि नहीं बुझला ई बात तू हमरा कहि देला अखनी तखनी आइ खुगल हन नहीं तऽ एहि गाछी में जे रहती तऽ कखनो हमरा हाथ पैर तोड़ि सकै छल हाथ पैर भी गर्दन मोचोड़ के रख देता नहीं हम एहन गाछी नहीं लेब जाइ छियै अखने मर्दबा कहबै हमरा 5000 रुपया वापस कऽ दऽ आ अपन गाछी जाके लऽ की चुड़ैल रहल है वो वो बुच्ची दाई नहीं छला जे जहर खा के मरि गेला हाँ ओकरे भूत रहल माय गे my हमरा नहीं आ खाली- कलकतिया माल दऽ खाली चाही उ छाया मर्दाबा के खोजने घूरे माय गे तऽ सीधा हमरे पर अटैक करतै रे सौंसे अटैक कऽ देता सौंसे नहीं हम एहन काज नहीं करब हम जा मन सुखा हम एतऽ गाछी में नहीं रहबौ बुझले ई छोड़ दै छै जाइ छै मैं अपने मर्दबा से 5000 रुपया कभी हमर वापस लाबऽ आ अपन गाछी ला हाँ हम जल्दी एहि जल्दी गाछी में हम अरे, मजा हुए हो लागल भैया। आँय, आम फड़ल है कि नहीं ए फड़ल है तब ने लेन छलियै हो बढ़िया फड़ल है। हाँ एके नजर में हमरा गाछी जे पूरा हाँ हाँ दिमाग जा में जा गड़ जा गेल। जा लेकिन की जा। कहै छै हम घटना करबाउ आँय हम जा रहली हन जा बाप रे। जा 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 अरे सारवा हम ही तऽ एकरा चुतिया बनबै छलियै अब रातिमे की करबै चारि गो छौड़ा मिलके एबै आ सब आम तोड़ि लेबै ले ताई अलुआ सुतनी लिह भूत है कहीं के आइ के जमाना में कहीं भूत रहले हन जा जा अब हमहूँ चललिया जा जा कहै कि नहि दिन देखा रही गाछ में कहीं भूत रहले हन अलुआ हैं अब जाइ छी जते हमर दोस्त है ने सबके कहि देबै आ सब आम तोड़ि के आ काल्हि कोना बेच देबै मार्केट में बेच के आ खूब पार्टी सार्टी करबै जे मर्जी हेतै से खेबै खाली मुर्गा खेबै मुर्गा जाइ छियै पहिले सब हरिया रमुआ के सबके जाइ छियै कहि देबै तऽ नहि ने